जितिया करैते बड़ी शाखा हे लागल कनिया नना आबऽ बात बैठ गेलियै एकोटा के देह नहि घामैत रहै छै झिपल कोढ़नी सब लिअ एकटा बात कहऽ तऽ ई दालि आ भात आ ई आलूके उसैन कऽ या चटनी कए देलह आ ई आगि पर जे ई पापड़के सेक देलह डाहि कऽ भरि दिन आ भरि राति सहबै आ तब बिहान भने 5 बजेमे पारन लगल छै इएह खा कऽ सकबा कह तऽ आँय? कथी बना देब कथी अहाँ बना देतै नहि सकबै ई खा नहि एना कऽ सुनू ने अहाँ माछ मांस खाइ नहि छियै ने बाड़ीमे घेरा फड़ल छै छानि पर बाड़ीमे भिंडी फड़ल छै से नहि खाइ छै कहै छै ढोँ ढोँ होइ छै सजमनिमे कहैए सर्दी लागि जाइ छै घेरा मने नहि पड़ै छै तऽ हम अहाँके कथी करि देब आ कथी बना कऽ देब केना बताबू हम सकबै पार लगेबै ताहिमे जितियामे नहि एक ठोप चाय पियै छै नहि ए बेना हौकै छी आ माछी बैठै छै नहि देखै छी बैसलो लोक चाय हैं बुझै तऽ छह दुनू गोरे जितियामे लोक नहि शरबत पियै छै नहि चाय पियै छै जे किछो देलहुँ नहि से खा लिअ भरि पेट भरि दिन आ भरि राति तब हाँ। तब बिहान भने 5 बजे तऽ 3 छान तऽ हमरा भए गेलै अन्न एक पानि दिन तऽ देबै। सहै नहि छियै आ पूरा घर के उठाइ लै छी कपार में जे देले छै से खा ले इहो पापड़ के अथी तेल में के देता छाँकि देता तनि सबद गरबो कहलियै, नहि चूल्हा- आगि पका दए देलक सेक देलक डाहि देलक कहलियै नीक लागतै तरलाहा से नीक सोहनगर लागै छै से की नीक लगतै खा लिअ अनका जी मुँह के नहि ने बुझै छ माछ आनि देब तऽ ऐ पपिया ई सब नहि तऽ बैसनो छै नहि देखै छियै माछ खाइ छियै आँय? तऽ नहि खेबै तऽ घेरा भिंडिया नहि नहि खेबै तऽ इएह खाय पड़त ने सदे सादी की खेबै धसतै ई काम कने घटल जेतै हमरा आरके खेलियै ने तोरा आरके तऽ खेली तऽ आइयो खेली रातिो खेबी काल्हिओ खेबी हैं आ अपने भात यऽ दूटा धिया पुता इएह तखन खेला यऽ। तखन से कहै छलहुँ खाय ले खाय ले तऽ नहि खेलियै आ धिया पुता खा लेलक आ हंडीमे भातो खा लेलक नहि पोछि पाछि कऽ देलहुँ कहब जे करतू बरबै छै चिंता नहि भरि करथिन दिन खटनी आ 3 दिना सहनी आ नून मरचा के चटनी आ खोगे भय कटनी वएह पेड़ हमरा साँझ के दही दूध आनि देब हैं? खाओ, जे अपने सब खान से फकरा एक पढ़ै ठोप छियै दूध ने हो औंट के लाबती हैं पैसा देले दूध छलियै आनने छलियै बुझलियै हाँ। तऽ दही पौर देलियै ओहि दिना जितिया पाबनि दिना चढ़ेबै ने बिहान भने हमरा आरके तऽ खेबै ने। चढ़ेबै तऽ खेबी भिनसर के तोरे आर कोना खाइ जेबी हम तऽ नहि खेबै अहाँ नहि खेबै हमरा ला अलग पर दूधे राखि देती कनी तऽ ओहो दही 3 दिन रहतै सहतै। दू दू दिना रहतै दूध हम पौर देलियै नहि छै दूध खाथिन ने धसना नहि धसते खाउ वएह खा लिअ खा लिअ ने कथी कपार पर हाथ ने देने दालि के छौंकनो छै ने तरपत्ता देना छै ने रसून जीरा दे के छोक ले छै हम या जीरा चटनी दए के प्योज छौंकना दए के। छी गे हम नहि बुझै छियै खाथिन जितमाने बाबा पार लगेतै खैया खूब के तोरे और के अहाँ माये अहाँके नहि दूर हड्डी मजबूत यऽ पहुलका चोखा नहि बिना खाद पानि तोरा के हड्डी में घुनाटी पकड़ि लेने छौ बजर खसल छौ तोहर घुनाटी के के धोइ के लए गेल हम तऽ खाद पानि पर के खाइ छी तऽ हड्डी कमजोर छै गो बाबू हम नहि खेबो ई बात ढो ढो करै छै तऽ कोन भात खेबह तोहर कुंवर खेबो हमर कोर खाए के दिल देख कऽ हमरा नहि खेबै हम हँ तऽ ओते नीक चटनी देने छी दालि प्योज मिसाके आलू चटनीमे आ छौंक देने छी दालिके पापड़ जी अखन कहै छौ जे नहि खेबै नहि खेबै आ रातिके खेतै एक थरिया अपनो के सुता देतौ आ खेतौ एक थरिया ले पाबनि करना छै तऽ खेतै तब ने तऽ सब देखिए जितिया पाबनि बड़ भारी धिया पुता के ठकि सुताई अपना खाए भरि थारी तू धिया पुता के सुता दिहे आ एक थारी ठुसि लिहे नहि पहिले अहीँके दाब खाइ ले तब ने सकबै मन नहि कहिया खाइ एकटा आलूओ दूटा उनटा देतियै आलू अपने अपने कीड़ी मिरी आनि छै भुजिये बना ए, देती। बुढ़िया कंजूस छी कम गमै छी कि हमर ओहि गेठरी के रुपया खुगे ने आ कथी पकवान करके देब अहाँके हम खाइ ले। बूढ़ हेतै तऽ लए के जेतै सारा मे अपन जितिया निकलि में तऽ जाइ लोग छै। साग खेबे करै छै, बाड़ी में साग रहे ने एक मुट्ठी वएह भुजि देतै, हम ओ खा जतिये लेतियै। बाड़ी में मच्छर जे काटतियै ओते साग फेर देतियै तऽ एहन दे तोरे टा भगवान देने छौ जितमा। कहने छलहुँ ने बाजार में से तरकारी और आनू गे, ओल आनू गे, कोबी आनू गे, 50 रुपये पौआ छै, 200 रुपये किलो। ओते टेको रहतै तब लाबबै। हँ, टेका नहि खुलत तऽ कतऽ से खेबै छानलाहा? तरुआ बगल तेल में छकै तऽ नीक लागै छै। छानि कऽ देबो खाइ। सोहनगर लागै छै इएह खाइ ले, तेल से छाकला, तेल में छाकले रहै छै। तोरा तऽ के कभी टेस्टी तेल होइ छै। में छकला हमरा देली आगि पर से। हमरो के जर जवान छै तऽ हमरो के तेल में छकला खाइ छै तऽ पचै छै, अहाँके नहि पचत। नहि। खाउ। गैस्ट्रिक भए तोरा जायत। दुनू टाका चिबा के खा लेबै सेहो पचि जेतै। आ ओ तऽ तू कहै छी तेले मे राक्षस हेतै। लोक एहिना करै छै कि घरमे राक्षसनी छै, बधी देलक तऽ भरि दे। गै, कथी के हम राक्षसनी छियै गे? हाथी घोड़ा खाइ छियै हमे गे? हँ? दुनू टाके चिबा कऽ खा लेबऽ। गुण मंत्र जानै कथी छी नहि कथी? पचतै। पेट हरहरा हरहरा से टन सीना तब चलि। तोहर दालि के नहि नीक लगै छै। तऽ कथी खेबही? ए बुढ़िया, नहि खेबी तऽ नहि खो, बेसी विध विदा नहि, बुझलियै? तखनी से देख रहै छै, वेद पढ़ल रहै छै, हम किछो नहि करै छी ताहि दुआरे। कहलकै हर बखर खा, बकरी खा अचार तकर पैर हमरा। तऽ नहि देबै बकरीके, अहीँके अचार ओगारि दै छी, जाइ छी डिब्बा आनि कऽ राखि दै लए आ यही बहब। खेबिए पोसलिए तोरा। ठकुरा जते पढ़ै छै ने, कहै छै ने कहबीमे एकटा घरमे आनि कऽ किछो दै लए सकबे नहि करैत रहै छै आ पकवान खेतौ। लागै छै कुछो छौ की केना? ओ काठी उठैया। काठी उठै छै कहाँ? ये चटनी उजर धब धब छै, एते हरदी उजर दै धब छै। धब अहिना खाइ छै तऽ ठीक रहै छै। भुजि देतियै गैस लोहिया। नहि हैत आ काल्हि सहबो करबै, पेटमे दुखायत नहि। खाउ जे बना। तोरा के खैह दही चूड़ा तरुआ भगरुआ भोर में पाबनि करिया दिना भए कऽ। जितिया पाबनि दिना माछ आनबै 2 किलो। गै, जेना तोहर माय या बाप बूढ़ भए गेलो आ भए कऽ माछ मांस गचड़ैत रहै छौ राक्षस जकाँ, वएह राक्षस हमे छियै हमरा अंगनामे। ए बुढ़िया, हमर माय के माछ अथी राक्षस नहि कहते। आ तखनी से जे यहाँ कहै छै दुनू टा के चिबा के खा लेबो, खेबै ने हमर चिबा के पेट झड़ी पकड़ लात यहाँ के पाबनियो दिन के, बुझलियै? हँ। तू के छी? हमर साउस छी गे, माता पिता के तोहर शराब हमरा पड़तै दुनू टा के। आ हमरा पड़तै? हाँ पड़तौ। आ एहन जे हमरा खाय लए देली आ जितमान के कते शक्ति छै। हम तऽ कोना के पार लगेबे करबै, सहि के गड़ै के फड़ै के काछरि तऽ ओहि काटि के जित पोरि महान के। के आँखि नहि छै, ओ नहि देखै छै जे ई हाँ बुढ़िया कते देखै छै। कंजूसनी बुढ़िया छै। देखै छै अखनी जे ओकरा पैसा घरमे जोगा जोगा के छलै। राखै छै। जे कते वएह काम कंजूसनी देतौ। बुढ़िया छै, पैसा जखन नहि छठ निकलै पड़ेबही छै। ने तखन वएह पैसा काम देतौ। आनि कऽ देबो तोरा आर के खाय लए। हम तऽ खेबे करबै। मरि जेबै ने तऽ हमरा आरके आनि कऽ खेबे करबै। बा माछ आ माँस मे कते सुरताइ। तऽ रहतै गै, लहरा खानदान मे तऽ सबटा बूढ़ भए गेलो, मोछ दाढ़ी पाकि पाकि गेलो, लाठी पर चलै छौ आ माछ छनकाबै छौ, खाइ छै। हँ तऽ खेतै। पापी नरकी सब। छै ओते अरैज के राखना छै खाय लए। अरे ग्राम माछे भात आ ई खाइ ई कोठा यहाँ के मरैत कला हम लादि देब, मरैत कला लादि देब हमरे आर के। कहलकै भैंस बेच कऽ लेलू गाँज आ माछ भात दुनू साथ से हमहूँ चाही। जो ओहो नहि तोरा बुढ़िया पचतौ, ओहो नहि कोने नहि खो ने, ओहो ओहिने पक पक मुँह बाबैत रहबी, सहल रहबी तऽ बुझलिही ने। जते वेद पढ़ै छी तते पढ़ ने वेद। जहिया- हमरा की हेतै? हमरा आरके तऽ सब दिन खेबै वेद पढ़। जहिया उठेली ने जितिया पढ़ै बेटा तऽ बुढ़िया, पुतोह हेतौ तहिया पता तखन से लगतौ। सुनै सुनै हमरा इएह दिमाग दलहा याद पड़तौ, हम तऽ मरबे करबै बूढ़ छै। जहिया हेतौ ने धियापुता जितिया करिहे ने तहिया पता जहिया हेतै लगतौ। तहिया हम देखबे, देख लेबै। जमाना पहिले आबि कह। रहल छै, हमरा हमरा की खटखट दै नहि छी? कर। अपना लोग तखन से सहि के सुनै रह। सुनै से ले। जितमान बाबा देखैत हेतै उ आगि पर सकलहा पापड़ आ ई आलू आ एकटा कचका मरचाइ एना कऽ धए देलकै। तोरो मिलतौ इएह, हम तऽ खेपिए लेबै कहुना।